नवंबर तक सुपौल तक सीआरएस निरीक्षण हैत। आइ दौड़त स्पीडी ट्रायल ट्रेन। मिथिला के सहरसा से सुपौल तक बड़ी लाइन के सपना जल्दिए पूरा होयवला अछि। रेल विभाग एकर तैयारी में लागल अछि। अपने के जनतब दी कि गढ़बरुआरी से सुपौल तक आई चीफ इंजीनियर निर्माण डीएस श्रीवास्तव के देखरेख में स्पीडी ट्रायल मॉनिटरिंग पूरा कयल जायत और लोग सबके 11 बजे भोर से 4 बजे साँझ तक ट्रैक से दूर रहबाक निर्देश देल गेल अछि। सीआरएस निरीक्षण से पहिने स्पीडी ट्रायल कयल जायत, जाहि से ट्रेन के और ट्रैक के जानकारी भेटत। 20 नवंबर क हैत सीआरएस निरीक्षण। 20 नवंबर क गढ़बरुआरी से सुपौल तक सीआरएस निरीक्षण कयल जायत। पूर्वोत्तर सर्किल के सीआरएस मोहम्मद लतीफ खान सीआरएस निरीक्षण क बड़ी लाइन चालू करबाक लेल रिपोर्ट देता। सीआरएस निरीक्षण के बाद सहरसा से सुपौल तक ट्रेन चलबाक रास्ता साफ भ जायत और एहिसँ मिथिला के दुनूटा जिला अर्थात सहरसा और सुपौल के बीच में सोझा रेल संपर्क भ जायत। ब्यूरो रिपोर्ट, मिथिला तक।